हंसा जल्दी आओ ना, क्लास छूट जाता है। भगवान, आछे कथी छूट जेतै रे? क्लास छूट जाता है। देख, तू जे बात कहले से हम मान लियो, तू कहली लव मैरिज करबै तऽ करा देलियो, लेकिन आब तऽ बात बुझ ना, सार तोर बियाह शादी भऽ गेलो आ तैयो जाइ छौ पढ़बै ला डॉक्टरी पढ़ाई। देखा, तू सब कतबो कुछ बाजला, हम मनसा के डॉक्टरी पढ़ाई पढ़ाबै छै, ओकरा डॉक्टर बना के रहबे हम। पूरा टोलबैया कनिया के विपक्ष में है, कहे डॉक्टरी पढ़ाई नहीं पढ़बै ला, घर में रहे राखै ला, आ लेकिन तू ओकरा जबरदस्ती पढ़ा रहल छी। सुन, पैसा हमर खर्च होई ना, हैं हम पढ़ाबै छी ना, तोरा कथी होय? अपन काम से मतलब राख। ठीक है बौआ, हम तऽ अपन काम से मतलब रखबे करबो, आ काल्हि भने कोनो गलती भेलो तऽ हमरा नहीं कहिहे तू। ए, कथी गलती होतै? हमरा अपना अनसा पर पूरा भरोसा है। अनसा ठीक है, ले ना। अनसा, ए भगवान, कथी लेट कर छी? बैसो। बाबू डांटे छला अहाँके? अरे बुझते छियै, पूरा टोलबैया डॉटी है, हमर बाबू डॉटी है, सब अहाँके खिलाफ है जे अहाँके डॉक्टरी पढ़ाई नहीं पढ़ाबऽ लागी। छोड़ू नहीं, सब होइते रहे, बैसू। लेकिन अहाँ हमरा बहुते सपोर्ट करै छी। केहन बात करै छी? हम अहाँसँ कते प्यार करै छी। अहाँ जे सपना देखने छी ना, ओहि मुकाम पर अहाँके पुगा के रहबै तऽ पुगा के रहबै, चाहे कुछो भऽ जाए। बैसू, आइ अहाँके प्रैक्टिकल सेहो है, लेट करै छी यही है। साल बियाह शादी केलकै तऽ कनिया के घर में राखे के चाही, तऽ जाइ पढ़बै ला। ये बौआ ये। हाँ। ये केहन भऽ गेली? मोगियो से सात मोगी छी अहाँ। भौजाइ छी तै पकनका कहि दै छी, नहि तऽ दोसर कोइ नहि कहत। कहू ना भौजी। कोन जरूरी है पुतोहु के पढ़बऽ के यार? आँय? उहे तऽ समस्या है हमरा घर में, ओहि सार के कतनो समझाबै छियै पुतोहु के नहीं पढ़ा नहीं पढ़ा, तैयो कहे हम पढ़बै छी, हमर पैसा जाय, तोरा कोन मतलब? आ या न्यूज सब नहि सुनै छियै? देखबे केलियै कतऽ दन के घटना रहै जे घरवाली के कलेक्टर बना देलकै आ तब साँइ के मरल के लात भागि गेलै। आइ ओहन ओहन घटना सुनै छै, तैयो बेटी पुतोहु के ई लक्षण जे बाइक पर बैठ कऽ केस फहराइत जाइए। ये छी, छी, भौजी। छी, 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 छी। हम कैला ओहन सोचबै? आँय, पुतोहु रहै घर में कि बाहर जेतै पढ़ै ला? से यहाँ मरद नहि छी, चार डंग मारबै आ छोड़बै बेस्ता। घर में हमर बात चला देतै छोरा तब ना कहे तू जा अपन काम कर। एक दिना हमहूँ कहलियै, हमरा मुँह तोड़ जवाब देलक, ताहि चलते ठेवा से हम बोलै नहि छी। कथी पुतोह के सुख पइयै? ओहो कोढ़ीबा केहन लड़की से बियाह केलकै, हरदम रहे बाइके पर घूमै, कोढ़ीबा कहीं के। कनी लड़की देख के बियाह करती के से ने ओ पूरा प्यास सड़ गेल, एको रति नहीं अबे देखै। काकी, आइए अपने अपने सब प्याज सनतै छियै, पुतोह नहि आयल? कैला तू सब पुतोह के नाम लग हमर देह जरबै छ? आँय, कह त। आइए काकी, केहन पुतोह कहने छियै? डॉक्टरनी बनबै छियै पढ़ा लिखा के, ओकरा बाप घर में नहीं पढ़ेलकै या? ओ पुतोह से हमरा कोनो सुख नहीं है। कनिया कथी कहे, मोन होतै कखन तक जहर खिया के मारि दू ओकरा। अब करब कथी? नान टटन हाथ गोर हब, अपन झरकाओ अपने खाओ। आब कथी करिए त? झेलऽ पड़तै त आब हमरे ने, हमरे पुतोह है त ककरा के झेलतै आब? आइए त ठेवा के नहीं समझाबै छियै। धुर, ओकरा कथी समझैए, ओ ओकरे पछाड़ी रही लागल हरदम। घरवाली के ओते छूट नहीं दिया के चाही, देखैत रहै छी घो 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 नहीं तानी। त आइए काकी, त केना नहीं पढ़ाई छोड़ा दै छियै? हमरा हाथ में से हम छोड़ा दिए? कहै छियै छोड़ा के पढ़ाई छोड़ा दी त नहीं, हमर बहू पढ़तै लिखतै डॉक्टर बनतै, त कथी कहिए हम ओकरा? ये मारतै पीटतै आ कहतै घर में बैठू, काम धंधा कऽ के देबे नहीं करबी त कैला पढ़तै? कहियो ना कर, अपने खैती। अथी अहाँके कते गारि बात सुनऽ पड़ी ना हमरा लागी, केतनो गो बाबू गारि पड़ी, टोलबैया सब बात कही, कलकतिया वाली काकी सेहो बात कहैत रही। अरे छोड़ू ना, ओकरा सबके कहऽ के मुँह है कह दियौ, लेकिन कतबो कुछ भऽ जाय अहाँके मुकाम पर हम पुगा के रहब, चाहे ओहिके लगे हमरा जे करऽ पड़े। भगवानोसँ लड़ऽ पड़तै ना तऽ हम पछाड़ी नहि हटबै। रे अहाँके हम केना समझाउ, अहाँके लागी ना हमरा दिलमे अलगे प्यार है, अलगे लेवलके, बहुते सम्मान करै छी हम अहाँके, बहुते इज्जत करै छी अहाँके। हम बुझै छी ना। नहि, हमरा बुझाइत रहिए कि अहाँके हमरा विश्वास नहि हो। पागल छी, विश्वास कैला नहि रहतै? देखै छी हमरा लागे अहाँ सबसँ लड़ि जाइ छी। बस हमरा पर भरोसा करू, अहाँके हरेक सपना हम पूरा करब। हमरा पता है अहाँ हमर सब सपना पूरा करबै। अनुषा, हमरा अभी तक दिल और दिमाग में एकेटा बात खाली चली। कथी? कि अहाँके केना नीमन आदमी बनबऽके है, अहाँके केना सक्सेस करब, बस अहाँके सपना पूरा भऽ जेतै तऽ हम बुझबै कि हमर सपना पूरा भऽ गेल। हम बुझै छी अहाँ हमर सपना पूरा करबै। हम एते मेहनत करबै ना कि दुनू कोई के सपना पूरा भऽ जेतै। बस इहे देखबऽ चाहै छी और सबके मुंह बंद करऽ चाहै छी। पढ़ीबा हमरा कथी समझाबै छी कि समझेबै बेटा के? ओए सार के के समझेतै? समझबते समझबते हम अपने पागल छियै, ताहि दुआरे तोरा कहै छियौ कम से कम समझाओ ओकरा। हां, अहाँ के बेटा हमर बात बड़ समझे से हम जाओ समझाबै ला। घर में पुतहु भेलै, पुतहु के कोनो सुखे नहि पबै छियै तऽ केना हेतै? आँय, हमरा तेना बड़ सुख मिलै। कहै छियै तऽ मुँह लागल बजै छै, एके लाठी देबै ने तोरा। हाँ, कथी होइ हाँ, है? हाँ। समझेबी से? के हम छियै अपने में काटा काटी करे जाइ छै, बेटा के समझावा साथ में दुनू प्राणी लड़ै छी नै तने बेजाय लोक धिया पुता के कहै है। वएह देखिए आबि गेलै नवाब सब रे। कथी भेलै? रे एको रति शरम नहि होइ हा? अथी भेलू कह ना। रे बा निर्लज्जा कहीं के बहू के टंडेली करबै छी या बाप मतारी लड़ै हो। आइए काकी, हम पढ़ै छी तऽ अहाँके कथी होइए? तो चुप ले, तो चुप ले, पुतहुआ छै पुतहुआ जकर मारबौ कान के जड़ि में गोजी निकालि देबो। डगडरियन नहि हमरा लग जो भीतर जो घर जो। जा घरे, हम बात करै छी। एकरा चलते हमर देवर के दियादनी के दिन रात कटरम कटरा होइया, पुतहु के सुख नहीं है। कुछो होइए ना तऽ हमरा कह, ओकरा कुछो नहीं कही। कथी बजलियै? कथी बजले? बाप मतार नहीं मारे हम जेठ काकी छी, हम पीट सकै छी। तोरे कमजोरी के कारण कनिया माथा पर चढ़ी हो। बजैया बजैया। एकटा बात कान खोल के सुन ले, तो सब कोई कतबो कुछो कह लेबे ना, हाँ। हम अपन इरादा से हटब रहने छियो। हँ, जाओ बहू के कोचा ने रहू डाकडरी पढ़ैया सुइया ने दऽ दी। देखलियै, समझबते समझबते पागल भऽ गेल छियै घर में हम अपने। तऽ अहूँ सब बीमारी के एक्टिंग कऽ कऽ छोड़बाउ ना कहुना कऽ, ई बंठी तार कोनो जोगरक नहीं, मरि जेतै पट दबर से नहीं होइ। ये ओहि दिन चंडी राय के ओहि गिर पड़ले से हमरा देख लेके चलि गेली तऽ कथी कहै छी या? मतलब ओहो एक्टिंग फैल है। तऽ कथी? जाओ जे मन होइया से करै जाइ जाओ, के जाए तऽ बात छौ। ठीके चल। पास भऽ गेलै, पास भऽ गेलै, पास भऽ गेलै भाई। ले पहिले तू मुंह मीठा कर ले भाई, तहु ले। हो भैया, कथी के खुशखबरी में? ए रे, हमर घर वाली डॉक्टरी पढ़ाई में पास भ गेलै, डॉक्टर बन गेलै। एगारह धरा ने एगारह। हाँ भाई, खुशी वाला बात है। हाँ तो नहीं, हमर जे सपना छलो ना, हाँ। हमर घर वाली डॉक्टर बन जाए से पूरा भ गेलै। बढ़िया होला। नहीं गए सोहजन के तरकारी भेल है। काकी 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 गोर लगी छौ, गोर लगी छौ। ले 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 लड्डू खो। कैला रा? ए काकी, ये तोहर पुतहुआ हमर घर वाली डॉक्टर बन गेलो, पास भ गेलै। तऽ ओहि ला कथी के खुशी है? आँय, तों पास होइते तऽ खुशी रहिते, आ वो पास भेलै तऽ हम कहलियै खुशी हौ आ लड़ू खाओ। ले खा ले ना। नहीं, हमरा चीनी बीमारी है, नहीं खाइ ये छी। काकी, ये कुछो होतो ना तो हमरे कने तोरा दवाई करतो से ध्यान जो रखिए। जो पहिले अपने डाइजिन गोटी खो। कते मेहनत केलियै तैयो भंटा में कीड़ा लागि गेलै। आइए दबाई नहि। बाबू बाबू भाई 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 ले पहिले मिठाई खो, मुंह मिठाई खा। ए, कथी के कथी के खुशी में मिठाई बटै छी एते? हो बाबू, तू पहिले मिठाई खा तब ना कहै छियो। तू पहिले कह ना। आठी, हां, कथी के खुशी में मिठाई बांटै छियै? जा, अहाँके नहीं पता हवा? नहीं। ए अहाँके रिजल्ट चलि आयल, अहाँ पास भऽ गेली, अहाँ डॉक्टर बनि गेली। सच्चे? हाँ। के माई के गोर लाग छै, भगवान के गोर लाग छै। हे, कथी हमरा गोर लागै छ? जाके साइकिल लगबह। बाबू, लेकिन ई बेसी भऽ गेलो, एते खुशी के माहौल है, तोहर पुतवा डॉक्टर बनि गेलो आ तब तो एकरा आशीर्वाद नहीं दै छौ। कथी हम बेसी करै छियै? आँय बाबू, अहाँ सबके एकेटा बात के डर लगे है ना कि अठी बार हमरा डॉक्टरी पढ़ाई पढ़ा देते तो ओकरा छोड़ के हम भागि जेबै? जिंदगी में कहियो नहीं। आठी भले हमरा छोड़ देते, लेकिन हम ओकरा मरते दम तक साथ नहीं छोड़बै। सुनलो सुनलो, कतेक प्यार करी हमरा से हैं? देखै छी ने घर में की चलि रहल आ नहि चले हो से। हम बुझि गेलहुँ तोरा सबके। हे एक सबके बात छोड़, अहाँ खुश छी ना? हैं? बहुते खुश बस छियै। भऽ गेलै, हमरा कुछो नहीं चाहिए। अहाँके सक्सेस देख के कसमे राज नहीं है भैया। हाँ जो ना बहू के ला जो कोहबर घर में। बाप रे, पूरा गांव में घूम घूम के मिठाई बांटली है। सर की भेल? अरे पागल, ई खुशी के पल में अहाँ कोन चीज कैला? हैं? आठी, अहाँ हमरा भगवानो से बढ़ि कऽ छियै सच्चे। देखो, हम हमरा भगवान के दर्जा नहीं दे, इंसाने रह दो। ई तऽ हमर फर्ज छलिए जे अहाँके सपना पूरा करके। अहाँके नहीं पता, अहाँ से 3 गुना ज्यादा खुश हम छी। अरे अहाँके सक्सेस देखे ना अहाँके नहीं ओते खुशी हम कहि नहि सकै छी। कते मेहनत हम केने छी, कते मेहनत अहाँ केने छी, एहि दुनू आदमीके मेहनत रंग आनि देलकै, भगवान सुनि लेलकै कि अनुसा हम सफल भऽ गेली, कि हम सफल भऽ गेली। जते मेहनत कली, जते सोचने छलियै सब पूरा भऽ गेलै, हम बड़ खुश छी। लिए हे मिठाई से मुँह मीठा कर। नहीं, हम नहीं, एहिके पहिल हकदार अहाँ छी। अच्छा खा लेली, अब हम खाओ। आब ना हम पूरा दुनिया के चिल्ला चिल्ला के कह सकै छी कि हम सक्सेस भऽ गेली। हमर अनुसार, हमर अनुसार डॉक्टर बनि गेलै, हमर अनुसार डॉक्टर बनि गेलै।